मुनसा परसुए दिल्ली से निकलल है, अभी तक हमर फोन नहि लागि रहल छै। काल्हिए से स्विच ऑफ बतबै छै मोबाइल, देखै छी अभी तक स्विच ऑफ बता रहल छै। ई मुनसा लगै छै फेर ई दारू कोनो येल हेतै बाहर से दिल्ली से, या कोनो दोस्त के घर पर बैठ के दारू पियत हेतै। मनसा एक बेर फोन लगैत है ने तब एकरा हम बतबै छी जे की कर रहल छै। मोरियो ने जाइ छै कोइ फुट्टा केहन छै। परसुए दिल्ली से निकलल, अभी तक नहि घर पहुँचल है, नहि फोन करै छै, नहि कुछो, या मोबाइल स्विच ऑफ बतबै छै। कथी करियै? आइ होली छलै, हम कहलियै होलीमे पहुँच जेतै, आइ नहि होलीमे एलै, नहि कुछो, नहि फोन, नहि मैसेज, कुछ नहि लागि रहल छै। बम शंकर टन गणेश। जाइए बाबा बाद माना। ए बच्चा, तू केकरा कह रहल छी पता ह? प्रणाम बाबा। खुश रह। तू केकरा फोन करे छी? पानि ला लेलही? हाँ, पानि लाबि लेलहुँ, पी लियौ ने। आह, बच्चा। हाँ बाबा। बस अब धाय सिन्हा बाबा के साथ होली खेल ले, रंग लगा ले बाबा के संगे, देखबी तोहर सब दुख दूर भ जेता। हाँ बाबा, रंग खेलबै तो आशा तू कहली ने रंग खेलै ला। हाँ। खेलै छी बाबा रंग। अरे ओकरा बांधे के की नहीं, जरूरत छै? बाबा। कपड़ा तऽ खोली पड़तै ने। खोलबे कियाकि बाबा। रंग लगवल जाइ छै पूरा शरीर में। हाँ बाबा। जब तक पूरा शरीर में रंग नहीं लगेबो तब तक तोर पति के इलाज नहीं हाँ होता तो बाबा ठीक से। यहाँ रंग लगा दै छियै। अरे बाबा, बाबा, अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा, हॉस्पिटल में भर्ती छै। अरे बाबा, बाबा, है ना, कोई फुटका ढोंगी बाबा। कोई फुटका कोई फुट्टा नहीं तऽ लकवा वाला ढोंगी बाबा नहीं तऽ ई कोई फुट्टा केना कहलकै जे तोर पति हॉस्पिटल में भर्ती छौ, मरे वाला छौ, लकवा वाला तू मरबे रे बंगहा पोता। कते झूठ बोले जे तोर पति 2 दिन में मरि जेतौ, हॉस्पिटल में भर्ती छौ। ई तऽ हमरा पति के फोन असर में चलि एलै तऽ ने, नहि तनी लकवा वाला तऽ हमरा मौका के फायदा हमरा साथ में उठा लेती। माई बाप के तन कहो नाही बुझेली बात हो, माई बाप के तन को नाही बुझेली बात हो, बेल जवान बेटा मार चलाता हो, बेल जवान बेटा मार चलाता हो, माई बाप के तन को नाही बुझेली बात हो, माई बाप के तन को नाही बुझेली बात हो। बम शंकर टन गणेश, भार में जाए ससुराल का संदेश, माता बहन छिए कोई घर में बता। बोले के समय छे, 4 गांव छिछिया लिए तैयो कोई कोनो खानी के खोज खबर नहीं छे। आय सब लगे घर में सुतले है कि की करे है, एक बार बाबा पर ध्यान नहीं दे रहल छे। आ बाबा पर नहीं ध्यान देते तो फिर बाबा का दिन केना करते, बाबा केकरा के संगे होली खेलते। नहीं, अब तक केकरो घर ही में घुसे पड़ते तभी हेते, या घर में घुस के देखे छिए। बम शंकर टन गणेश। मुनसा परसुए दिल्ली से निकलल है, अभी तक हमर फोन नहि लागि रहल छै। काल्हिए से स्विच ऑफ बतबै छै मोबाइल, देखै छी अभी तक स्विच ऑफ बता रहल छै। ई मुनसा लगै छै फेर ई दारू कोनो येल हेतै बाहर से दिल्ली से, या कोनो दोस्त के घर पर बैठ के दारू पियत हेतै। मनसा एक बेर फोन लगैत है ने तब एकरा हम बतबै छी जे की कर रहल छै। मोरियो ने जाइ छै कोइ फुट्टा केहन छै। परसुए दिल्ली से निकलल, अभी तक नहि घर पहुँचल है, नहि फोन करै छै, नहि कुछो, या मोबाइल स्विच ऑफ बतबै छै। कथी करियै? आइ होली छलै, हम कहलियै होलीमे पहुँच जेतै, आइ नहि होलीमे एलै, नहि कुछो, नहि फोन, नहि मैसेज, कुछ नहि लागि रहल छै। बम शंकर टन गणेश। जाइए बाबा बाद माना। ए बच्चा, तू केकरा कह रहल छी पता ह? प्रणाम बाबा। खुश रह। तू केकरा फोन करे छी? आ जकरा तू फोन करे छी ना, हाँ। से दुनिया में अब लगा कुछ दिन के बाद मर जेतो। मर जेता? हाँ। तो बाबा? अपना पति के फोन कर रहल छी ना? हाँ। हाँ? लेकिन बाबा उ सब अहाँ के केना पता चलल? अरे बच्चा, तोर मस्तक रेखा देख के ही पता चल गयो तू कौन टेंशन में छी। हाँ? तोर पति भोरे निकललो, 2 दिन पहले निकललो दिल्ली से। परसुए निकलल है। परसुए निकललो हो। हाँ। आ फोन नहीं लगे छो, किन्तु पता है तोर पति कहाँ छो अभी? कहाँ छो बाबा? हॉस्पिटल में। आँय? हाँ बड़का हॉस्पिटल एक्सीडेंट में? भऽ गेलो हन। बाबा, हॉस्पिटल में की करै छै? की करै छै? अरे की करै छै कि ओकर दम बुझी सांस अटकि रहल छौ। बाबा, कथी भेलै हमरा पति के? तोरा पति का? हाँ। अरे ओ रास्ता में आबै छलो, रिक्शा पर बैठल छलो ने, हाँ। तो दारू पी लेने छलो बहुते, मतलब तोर पति ने, मतलब रिक्शा वाला, हाँ। आ से एना मेना टेढ़ा मेढ़ा चलेलकै, सीधे बुझी भयंकर एक्सीडेंट भऽ गेलो हन। नहीं नहीं बाबा, एना कथी लए बोलै छै बाबा? हमर पति के सिवा कोई नहि छै हमरा एहि दुनिया मे। कोई तऽ नहि छौ, पर यहाँ तऽ तोरा हम एलियो हन तोरा पति के जान बचबे दुआरे। तऽ बाबा, नहीं तऽ हम बाबा, ई बाबा केकरो घर नहि चलि के नहि जाइ छै। बाबा, मेरा पति के जान बचा ले बाबा, नहीं तऽ हमरा पति के सिवा कोन छै? हम मरि जेबै जीते जीते, उ जे ओकरा कुछो भऽ जेतै तऽ। ठीक छै बच्चा, ठीक छै। हमहूँ तोरा पति के जाने बचबे दुआरे यहाँ पर एलियो हाँ, तोरा तऽ घर। बाबा। कियाकि जब हम ध्यान पर लगल छलियै तऽ देखलियै एगो बेचारी दुखिया दुखिया, कथी नाम, कल्पना नाम छै तोहर? आ देखी बाबा के केना पता रह गेलै आँय? हाँ, बाबा, अहाँ अंतर्यामी छै तऽ अहाँके पता रहत ने। हाँ, आब तभी दौड़ल दौड़ल तपस्या छोड़ के तब तै दौड़ल तोरा घर एलियो। कहलियै तोहर पति छौ विपत में आफत में आ तू तो यहाँ, तोरा तो कुछ पता ही नहीं छौ। तो बाबा, मेरा पति के जान बचा ले बाबा। उ सब हम छोड़िए ना, हमरा पहले पति के हमरा जान बचा के हमरा ओकरा लग पहुंचा दे बाबा। अच्छा ठीक छै बच्चा, तू धीरज रख, धीरज रख। बाबा चलि एलौ हन ने? हाँ बाबा। एक काम कर, एक लोटा हमरा पानि पिया, ठीक छौ? हाँ। आ बाबा तोरा संग में पहले रंग खेलतू। रंग खेलबै बाबा? कथी? हाँ, अरे यहाँ ग्रह छै, ग्रह छै। तोरा एको बेर साल में कम से कम 2 बेर 3 बेर माँ बाबा के पास जाय के चाही। कोनो बाबा के पास गेली छल तू? नहीं। आँय? तो सामने हम जब बैठे छियै, देखे छी पर्वत निगार पर, तोरा जाय के चाही ने, आँय? बाबा आबिए, लेकिन बाबा रंग खेलबै तोरा साथ कथी लए? एहि दुआरे कि तोरा पर ग्रह छौ। एक छै बार बाबा। हमरा संगे रंग खेलबी? खेलबै, खेल ने बाबा तो। खेलबै तऽ एक काम कर, पहिले एक लोटा पानि लेके आ जो। ठीक छै बाबा, हम एक लोटा पानि लऽ कऽ आबै छी। जा। अरे बाप रे बा, पहले देख ले छी घर में तऽ कोई नहीं ने है आरो, कियाकि कोई रहते तऽ भंडे फूट जेते, तब तऽ हमर कामे कल्लास बजते। आँय? ई तऽ हमरा पति के नंबर छियै। हेलो। हेलो। हाँ, बोलू ने, अहाँ ठीक छियै? हाँ, हम ठीक छियै। कहलहुँ कि हमरा ट्रेन छूट गेल संपर्क क्रांति, बुझलियै? हाँ। ताहि दुआरे नहि आ पेलहुँ हन। आइ गाड़ी पकड़ै छी, मोबाइल में चार्जो नहि छै जे हम आके फोन करतू। अहाँके कुछ भेल नहि ने? ये हमरा किया होते? ये होते तऽ हमर अहाँके दुश्मन के कुछ होते, हमरा किया हेतै कुछो? लेकिन अहाँ ठीक छियै ने? अहाँ झूठ नहि बोलू, अहाँ ठीक छियै ने? बाबू, हम एकदम ठीक ठाक छियै, तू चिंता नहि कर। हाँ। हम पहुंच जेबै आइ राति तक, जेना हम पहुंच जेबै। आब पहुँच जेबै? हाँ हाँ, पहुंच जेबै हम। देखै छियै ने तऽ प्लेने से चलि एबै। हाँ, ठीक छै, अहाँ ठीक रहब, अहाँ घर आबू पहिले, तकर बाद बात करल जेतै। ठीक। ठीक छै, रखू फोन। हमर सिया तऽ कहलकै जे ट्रेन छूटि गेलै, ताहि पर हमरा लेट भऽ गेलै, हमर मोबाइल चार्जर नहि रहै, तब स्विच ऑफ भऽ गेलै। तऽ ई बाबा केना कहलकै जे तोहर पति हॉस्पिटलमे भर्ती छौ? आँय? हँ, आइ काल्हि जे गाम घरमे घूमै छै ढोंगी बाबा, जे सबके घरमे ढोंगी बाबा जा कऽ या सब औरतके मौकाके फायदा उठबै छै, इएह बाबा हमरा साथ करै लए चाहै छै। एहि बाबाके छोड़बै ने। आइ पानि की, आइ सब कुछ पिया देबै एहि बाबाके। आइ जाइ छै बाबाके, की करै छियै। अरे बाप रे बाप, घर में तऽ कोई नहीं छै, आब देखी पूरा मजा मारबै। हाँ। बाबा, लिअ ने पानि, अते आबू ने। पानि लऽ लेलही? हाँ, पानि लाबि लेलहुँ, पी लिअ ने। आह, बच्चा। हाँ बाबा। बस आब भाई सिन्हा बाबा के साथ होली खेल ले, रंग लगा ले बाबा के संगे, देखबी तोहर सब दुख दूर भऽ जेता। हाँ बाबा, रंग खेलबै तोरा साथ में, तू कहली ने रंग खेलै ला। हाँ। खेलै छी बाबा रंग। अरे ओकरा बांधे के की नहीं जरूरत छै? बाबा। कपड़ा तऽ खोलही पड़तै ने। खोलबे कियाकि बाबा। रंग लगवल जाइ छै पूरा शरीर में। हाँ बाबा। जब तक पूरा शरीर में रंग नहीं लगेबो तब तक तोहर पति के इलाज नहीं होता। हाँ तऽ बाबा, यहाँ रंग लगा दै छियै। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, हॉस्पिटल में भर्ती छै। अरे बाप रे बाप, अरे फुटका ढोंगी बाबा। कोइ फुट्टा नहि तऽ लकवा वाला ढोंगी बाबा, नहि तऽ ई कोइ फुट्टा केना कहलकै जे तोर पति हॉस्पिटल में भर्ती छौ, मरे वाला छौ? लकवा वाला, तू मरबी रे बंगहा पोता। कते झूठ बोले जे तोर पति 2 दिन में मरि जेतो, हॉस्पिटल में भर्ती छौ। ई तऽ हमरा पति के फोन असल में चलि एलै तऽ ने, नहि तनी लकवा वाला तऽ हमरा मौका के फायदा हमरा साथ में उठा लेती। कोइ फुट्टा नहि, तनी इएह बेमारी बला तब तोरा बतबै छियौ। आइ दिन से जे देख गेलै गाम में तऽ तोरा आँखि फाँगि देबौ। नमस्कार सब्सक्राइबर बाबू, हम लोग जो वीडियो बनाते हैं सिर्फ आप लोगों के लिए, आप लोगों को मनोरंजन देने के लिए, हंसाने के लिए। हाँ, और इसे जाति या धर्म से जोड़कर ना देखे। धन्यवाद।